बाबा दिले टीकावा से हो रे हमाते जाली से हो रे हमाते जाली बालमुआ कैसे बालमुआ कैसे तेजबा हे छोटी नाना गए नानी नानी गए नानी गे नानी उठ गए बाप रे बाप गई आ गई देखी ना ताल की आनियो रे सरदवा रे गई ना रे ताल की सरदवा आनियो गई ना ते ताल की ना नानी आनियो गई की आनियो तार तोड़ि देला रे कथी छ मंगलसूत्र हो बाप रे देखी ना ताल की आनियो अबे तो ना और आइन देबो बाप रे बाप रे नाती रे नाती हां रे हमरो उम्र मरलक जीतू रे हमरो उम्र लक जी आँय? चिंतन का और आइन दो चेरा को रे नाती रे तो जखन छी तऽ हमरा कोनो चीजके दिक्कत हेतै नहीं कुछ है अरे हां नाती हां ककरा घरमे चोरेलही मंगला घर से मंगला घरसँ हां रे हमरा लगैया ई ओकर कनिया के गहना जेवर छै हां जे छै आप रख ले हैं रख ले और आइन दो चिंता नहीं कर और आनि देबही हाँ। अरे तो ओकर मौगी कतऽ छलै मंगला के बर्तन माजे बर्तन माजे छलै हाँ। बाप रे बाप रे हमरो औरदा लऽ कऽ जी रे बाबू आ तोँ जे रहबे ने तऽ हमरा कोनो चीजके दिक्कत है कुछ नहीं दिक्कत कोनो तरहके दिक्कत वाह नहि वाह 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 बूढ़ भए गेलै नाक लागल छै शौक लागल छै सब कुछ पिनै लए ई जे दीदी के बेटा के लाइफ के एहिठिना जे चोरी चपाटी सिखाबै छियै बड़ नीक लागैया अहाँके हँ दीदी की कहतै गै धोछिया गै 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 धोछिया गै तोरा बाप के घर में चोरी केलकौ है हमरा आ कि बाप तोरा के- भाई के घर में चोरी केलकौ कि तोरा दादा के घर में चोरी केलकौ कि तोरा नाना के घर में चोरी केलकौ हैं गै कहि दै छियौ गै मुंह बंद कऽ के राख नहि तऽ एक्कै तमाचा हमर मुंह घुमा देबौ हम कहै छी माय नीक नहि हैत बहुत कपार पर नहि चललियै चढ़ि कऽ बुझलियै कि नहि एकरा पढ़ै लिखै लए सिखेबै तऽ ई की आदत सिखबै छियै चोरी चपाटी के कोई जानतै तऽ की कहतै कथी कहतै गे की गै, कहतै? गै, कथी कहतै गै हैं गै गै कथी कहतै कथी बेसी कहत बेसी लबर लबर रोड करबै। पर ढोल पीटत ना ना एकरा पढ़ै लिखै एकर नीक भविष्य सोचबै हमर कि नानी कहै चोरी छलै कि चपाटी सिखबै हमर छियै नानी कहै छलै कि हँ तू नहीं पढ़ हमरा चोरी करके आनि दे सब किछु छी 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 फू फू मुंह पर थूक गई। दे देना चाही एके तऽ बच्चा बड़ा मुँहे तोड़ि देबौ। गै एकर खर्चा एकर खर्चा हम जोड़ै छियै कपड़ा लत्ता हम दै छियै कपड़ा आ तऽ दै छी ना। चोरे की बड़का डकैत बनबै ई सब तोरा मत- ना यो एने सुनू तऽ हाँ। काल्हि से कॉपी किताब लए कऽ जाउ स्कूल पढ़ै हम नहीं पढ़बै चोरी धंधा करबै भरि मन से गे गे माय रे, एम्हर एम्हर की बोलू ये घूम नहीं एम्हर हां कल ओकरा बात पर नहीं जइया ओकरा बात नहीं पढ़ मानबै। लिख के कथी हेतै रे की करबै पढ़ के चोरी करबै पढ़ि कऽ की हेतै कुछ नहीं तो भरि लिख देखी चोरी कऽ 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 आन आ हम जोगा जोगा कऽ रखबौ ठीक जब छै। नमहर भऽ जेबै आ बियाह कऽ देबौ ने हाँ। हँ तऽ तोरा कनिया के सबटा दऽ देबौ ओकरा बात पर नहि जइया पढ़ि कऽ कथी करबै पढ़ लिख कुछ नहीं छै हाँ। पढ़ लिख झक मार सुन सुन अहू से लंबा हाथ मारी है हाँ, लंबा हाथ। हाँ बढ़िया गाना जेवर जे हेतै हाँ। ने तकरा घर में गाना चलि कऽ। गुड़िया जेबै घुस के हाँ। नानी हाँ अरे कोनो काम करे ओते रास्ता में खाल होटल में होटल में खा लेबै हाँ, जा अच्छा छी। जो बेटा जो नहीं नहीं कोनो दिक्कत जो कहि देलियौ गै मौगी देखै छियौ तोरा घरमे बड़ा लबर लबर करै छ बुझली ने मुँहके कने बन्द कऽ कऽ राख आ नहि तऽ तेहन घरमे चा मारबौ ने आ कि दाँती लगा देबौ आ अहाँ मुंह बंद करके नहीं रखबै ना ओकरा सिखैते रहबै चोरी करै ला तऽ पूरा गाम के सबके समाज के बोला के आ तब अहाँके रोड पर ढोल टांगि के आ चप्पल जूता के माला पिन्हा के आ तब एना एना थपड़ी बजेबै है, है। बुझलियै कि नहि है के एते हमरा लगै हैं ककरा एते हिम्मत छै जे हमरा याद कहै लए जे तोहर नाती चोरी कऽ कऽ अनलकौ हैं पुलिस हमर दरोगा हमर एस पी हमर कहलकै जे हिनका करेज फटै छनि अहिना चिचियाइत रहबै अहिना डिरियाइत रहबै करेजा फटैत रहतौ हमरा जे मन हेतै से हम कर रौ बाय एगो मौगी आबै छै हम बैग छिनबै कुछ जरूर हेतै गाना गुड़िया यार देखा हूँ पहली बार साजन को आँखों में प्यार देखा हूँ पहली बार साजन को आँखों में प्यार आ जाइ छियै होटल आ ओतै खाना गोपालगंज आ मॉल जा रहल छै शॉपिंग करै लए। आरामसँ 15,000 रुपैआ लऽ लेलियै हन आ सब चीज रंग बिरंग के चीज जे छै से आइ अथी कऽ लेबै, आ खरीदो लेबै आ खाइयो पी लेबै। कते डाका दऽ देलकै गै माय। रे मुरी मछरा घुर ताक रे, रे हमर बैग दऽ दे रे, रे टाटी वाला रे, रे चिन्है छौ रे गै माय, गै माय रे रुकि जो रे गै माय, गै माय, गै माय में बहुते पैसा छलै गै, गै 15,000 रुपैआ जे सब लऽ कऽ भागल जाइए रे टटीवा रे। हम समाज लोग के दौड़ा हो, हम चोरवा हमर बैग छीन कऽ भागि गेलै गै माय। बाबू के बाबू आब नहि छोड़बै, बाप रे बाप आब हमरा लगैए कि साँस फूलऽ लगल। लेकिन ई रामपुर वाली के नाइत छियै, लेकिन आइ हम छोड़बै नहि, हमरे नाम छै ललमुनिया। रुक टाटी वाला तोरा अंगना जाय। अरे वाह, ई केकर खरूबा खरूबी के धिया पुता सब गहना जेबर चोरी ये। हाँ सुनू ना। हाँ देवर जी। कहली कि कोनो धिया पुता के देखलिए ना गहना जेबर हाथ में रखने? देखियो गहना हमर कनिया जेवर? के सबटा गहना जेबर के ने के घर में घुस के सबटा चोरा लेलकै। केकर धिया पुता है नहीं है, कोन चोरबा रहे के धिया पुता है, बसिया रात के जलमल है से नहीं ए, जाए। तऽ एना सुनू ना, ई तऽ नहि छै टोला मोहल्ला में चोर आबै छै राति के चोरी उहे होइ ने छै दिन घरमे। देखारे चोरी केलकै हन। हम बर्तन मजैत रहियै, हमर कनिया बर्तन मजैत रहे, हमरे सुतल आ से बुझियो पार कऽ देलकै। हमरा एहि बात पर बड़ा हंसी आबैया। हंसी किया लगे? तऽ हमर जान जा रहल है, अहाँके हंसी लग ठिठियाइ छी जान? खेलायर नहीं। अच्छा सुनू ना देवर जी, हमरा हंसी नहि लागतै। उजरका डिब्बा यऽ? हाँ उहे डिब्बा में सबटा गहना जेबर है। एतना टा के यऽ? हाँ। बाप रे बाप। अहाँ देखलियै हन? देखलियै कि हम तऽ पूरा फिल्म देखलियै यऽ। फिल्म बुझलियै? देखलियै? केकर बेटा है खाली बताउ अहाँ। बेटा ओकरा केकर छोड़ू से है ना। से बताउ। हमर जे साउस छै। हाँ। टाटी वाली मरबो न करै छै, लागै छै कि अखनिये जमानी एलै ओकरा फुटि कऽ। से अपन अथी नाचि कऽ सिखबैत रहैया जे जो दोसर दोसर घरसँ चोरी करि करि कऽ ला कऽ ओकरा हम कतनो समझाबै छियै बुढ़िया के, कहै छै कि हम इएह करबै हँ, तोरासँ मतलब हमरे मारऽ पीटऽ लागै छै। अरे बा, आइ के मतलब सबटा खेल भेल बुढ़िया के। आ नाक मे बुढ़िया दाँत अपना करि देलकै। बुढ़िया अपना नाती के सिखा सिखा के आ घरे घरे चोरी करे चोरी नहीं घुरे। करबाबैया। आइ हम बुढ़िया के छोड़बै नहीं। सुनू ना, असगरे नहीं आबू, पूरा घर गांव घर के लोग के गांव लऽ घर के नहीं, हम अकेले काफी छियै। जाइ छै बढ़िया तऽ ओकरा भथियान के हमर सके नाम- हमर नाम नहीं कहबै। अच्छा ठीक है, अहाँ ठीक चिंता यऽ? नहीं करू, हम जाइ छी, अहाँके नाम नहीं कहबै, जाइ छै बुढ़िया। पता नहीं की भेलै आइ हमरा आँखि किया एते फड़कि रहल अछि। आँखि तऽ आइ बड़ फड़कैया, किछु हुअवला तऽ नहि छै। छौड़ा गेल छै कहीं, छौड़ाके संगे तऽ किछु नहि भेलै। नहि नहि, छौड़ाके संगे किछु नहि हेतै, छौड़ाके तऽ तहन नानी बाकी किया नहि डालिए? हम कहै छै की भेलौ? पैसा छै एहिमे? हाँ। कतऽसँ छीनलही? ए, जाइ छलै ने हाँ। बाजार, हाँ। चूड़ा छीन कऽ भागि गेल हम। बाप रे रे बाबू रे बाबू, कोइ देखलकौ नहि ना? आइ दाइ के आइ बदर खासू या बुढ़िया, एको दिन लाज लालो छै कटी कटी दियौ। एको दिन लाज शरम भेल हन? ई बुढ़ौरी नाइत के चोरबा के रखने छै जे सबके जैसे सामान लऽ लऽ कऽ। देखो तऽ हम बाजार जाइ छलहुँ आइ शॉपिंग करै लए आ से जाके हमर बैग छीन कऽ भागल हन। तब कहै छै कि हमरा बुढ़िया मरने छै। बेसी बकर बकर नहि कर, बुझली ना? गे तोहर बैग छौ गे, की गारंटी छौ तोहर बैग छौ? हैं बकर बकर करै छै छा के गे? या गे, के छ तो? के छ के छियै हम? हम छियै फुलचनमा के बहू। फुलचनमा लेकिन ओहि टोला के के। लेकिन ई देखो ओहिमे 15,000 रुपैआ छै बुढ़िया। 15,000 पहिले रुपैआ देखियौ, छै हिनकर देखियौ ने बैग छै। ढौरी बुढ़िया, नहि तऽ बढ़िया दोसर पैसा के खाइ सैह छै। के देखियै ना, दोसर के सैह के देखियै। देखी ने पैसा खींच कते छै पैसा। देखी तऽ ई मुड़ी मचरा चोरबा के बेटी ओहिठमा नहि रह दै छै, तब नाइत के रखने छै। देखो नाइत ई हमरा के तऽ बुझाइ दैया ई गल्लो में जे हार पेने छै बुढ़ौरी, से रहबै, इहे छोरा चोरा रहबै। के आनि कऽ देने छै। नहि तोहर सैह देने छौ, तोहर सैह देने छौ। गई, हाँ। दा हमर हट। देख ले बुढ़िया, एहिमे हमर 15,000 रुपैआ छै और गहना गुड़िया सब छै। अगर हमरा ज्यादा करबी तऽ हम जाके थाना चलि जेबा केस कऽ ये देबै। थाना चलि जेतै। गाँवमे जाकऽ। हाँ? थाना जेबही, की करै रे थाना बला के? की करै रे? देख ले, हट, बड़का चीज छोड़ ना के। बड़ा छै तऽ हमरो फरियाल हट। तू देखबी तमेशा? की हाँ? देखबी? तोहर बैग छौ, तोहर बैग छौ। हमर बैग नहि छै तऽ ककर छौ? तोहर छियौ, तोरा सएह के छियौ। हाँ? कथी छौ बैग में? कहता कथी छौ बैग में? 15,000 रुपैआ छै गे ढौरी बुढ़िया, तू किया ने बुझै छी गे? 15,000 रुपैआ। बाप खौ की तही नहि गे। ई सैंडाही जे छै से नाइत के चोरबा के रखने छै आ तकर बाद गे कहै छै जेहने हीरा के चोर तेहने खीरा जे चोर एक दिन फांसी पर चुप ना। चलि जेतौ। बड़ नीक लगै छौ खीरा आनि देलकौ केकरो बड़ बड़ नीक, एक दिन हीरा चोरा के आनि देलकौ तऽ बड़ नीक, इहो चोरा के आनि दै छौ तऽ बड़ नीक। लटकी मौगी कथी ला एते बजै छै? बढ़िया सँ कथी ला ज्यादा एते करबी बजै तऽ छै? आइ तोरा जे छै से 30 दिन के चुप ना। चोर एक दिन ना भंगठी कऽ दै छियौ। एक दिन भंगठी चुप कर। दाइ गे दाइ, एना को कैना भेलै? जेना तोरे पुतहु तोरे सेहो कमाइ करका खाइ लै छै हमर आ, नहि, चुप ना। तोरे कमाइ खाइ तऽ छै। हमर कमाइ नहि तऽ है, ककर? आ, चुप ना। है, जादा कहले टटीबा मुड़ी मचरा मुँहे तोड़ि देबा अखनी मारि थापर सँ। के छियै? देखो तऽ। कहाँ छौ, कहाँ छौ किछो? ला, देखी, एहिमे हाथ- झूठे बजै छै, कहाँ छौ? झूठ बाजै छै गे बुढ़ौरी बुढ़िया, तोरा हम देखा दै छु। ए देखी, हम झूठ बाजै छियै? झूठ बाजै छियै के देखी छै? आँय, लाज शरम अरे, एको रत्ती होइ छौ? रे तोरा कनिको लाज शरम नहि होइ छौ? बुढ़ौरी लाज शरम नहि होइ छै रे? बाप बाप रे रे बाप। बाप, टाटी वाला। है, हम कहलियौ चोरी गई करे। बाई, बुआ नहीं पहर जो खाली चोरी चूरू पानि भर में डूब के नहि मरै छै बुढ़ौरी, तैने केना के नाति के कहै छै चोरी करै ले? हाँ। है, हम कथी लए कहबै? तू नहीं कहली पढ़े लिखे छोड़ दी बुआ, चल वहाँ से मार चोरी बुझे करेला। कत मार झूठ मुँहे नहीं बोल। घुम मुँहे मैया घुमा गे मैया। झूठ नहीं बोल। ई सैया डाही बैठवा डाही, आ हा हा हा, नाती के ये द्वार रखने छियै है, की आँय? भेलौ रे? कि घरे घरे जाके हुलकी मारला चोरी क क के सामान केकरा घर में के उठा मारे अहाँके की भेल यौ बौआ? चुपचाप गहना जेवर लाओ, नहीं तो हम केस फौजदारी कर देब थाना ये पुलिस कोर्ट केस कचहरी फौजदारी हाँ, कऽ जा, दै छै। जा, जा, हाँ, जा। जकर नाना हिनकर दरोगा छै। है, नानी के मायके तू नानी सिखा देलकै, हाँ, ई बुढ़ौरी है यौ। पुता के नीक संस्कार नीक शिक्षा नहीं देते आ नहि। कतऽ चोरी करेला बाल बच्चा हाँ। हैं? तोही बौआ यौ, संस्कार दै छी, कहलहुँ अहाँके तोही की संस्कार भेल? दै ए हमर कनिया के जते गहना जेवर छले ने, गला में के, कान में के, नाक में के मंटिका, सबटा ई छत चोरबा चोर हे या भगवान। मसिया रे रहते चोर। रे चोर। के के भैया खौ की कहल कौ है के हमर कहलकै? नहि तोर गहना ये तोरे चोरेलकौ। पुतहु कहलकौ। पुतहु। घरे के लोक कहै ए, है। देखियौ बौआ, ओ ढोली हम तऽ बाजार चाहैत जाइ रहै छै। छलहुँ, ओहिमे 15,000 रुपैआ रहै कनि शॉपिंग करै लए, आ बुझियौ। से जा के टटीबा मुड़ी मचरा हमरा पर छीन के भागल भागल आबि कऽ तब जाइ बाप नानी रे के दै छै। बाप। हाँ? अरे ढल्ला छै, कऽ लेने हेतै, जाउ ने। ये, कथी ढल्ला लए छै। कयने छी? सिखेली। देखियौ देखियौ तब? देखियौ। बौआ पढ़े लिखे छोड़ दी, चल हम रे चोरी मुँह के करेला। बंद कर ने रे। आइ गे माय। हम कथी लए सिखेबौ? तोहर चरित्र पता चल गेलो, गिरगिट के तरह रंग नहीं चेंज करही, बुझली ने? की भेल अहाँके? ये ई जे यहाँ के भगना चोरबा कोन अम्बसिया राति के जन्मल हा, से हमर पर्स जे छै छीन के भागल। एहिमे देखै छियै 15,000 रुपैआ छलै। आ जाइ छलहुँ कनि मार्केट शॉपिंग करै लए, कहलहुँ कि जे सब दिन घर के खाना खाइत खाइत मोने कचि गेल, आइ कनि जाइ छी हमे मार्केट में जाकऽ होटल में खा लेब, आ से टटीबा आधे रास्ता से पर्स छीन के भागि गेल। सुनू ने। हैं? बुढ़िया के हम समझाबैत समझाबैत थकि गेलियै, बुढ़िया हमरे मारै पीटै छै। ओ बौओ जे आयल यऽ ओकरो ओ टटीबा गहना अम्बसिया जेवर चोरी करि लेलकै। एना नहि मानत, बुढ़िया पर कोनो कानून कार्रवाई करू। हाँ, तब बुढ़िया हम मानत। छोड़े वाली लागै छियै। छै फुटि कऽ आब जमा तऽ बढ़िया छह हाथ के की भीतर अहाँ दऽ सब देबै। फुस फुस कर छै? गहना नहि, जेवर नहि, कहे गहना कुछो जेवर ला। ए, की करी बुढ़िया? गए, गहना जेवर ला। गए सत खेलरी तोरा तऽ जे चलि जेतौ ने सब गए। तऽ बढ़िआँ से रहै ई छै। बेचारी तू नहि ठीक कह। छै। ला गहना जेवर ला। अच्छा रे गहना जेवर कतऽ की करी राइ? कतऽ चल करी? गहना जेवर। पिन्ने छै। हाँ? हे, पिन्ने छै। पेरने छै? हाँ। ई हमर थोड़ी छलै, हमर बक्सा में छलै, अबे पेटी घर में में। रखलक। केकरो चोरा के आनने हेतै। ए, घर में बौआ, रखने है। बौआ सुनू ने, लए कऽ आबू मुँह तऽ। बंद कर ने रे। जाउ, लए कऽ आबू। ए बच्चा कहियो झूठ नहीं बोल सके, एकरा मुंह बंद करे के कोशिश नहीं हये, करी। चुपचाप। कहलहुँ की अहाँ अगर देखने छियै तऽ ई दुनू जे छै से नाति आ नानी नहि समझे वाला छै। जाउ अहीं आनि कऽ दियौ बेचारा के घरवाली। दू चारि लाख दियौ ने, थुरू ने अपने पहिले लए लऽ कऽ आउ ने, पहिले देख लै छियै तकर बाद सामानो पेबे। आइये बढ़िआँ से मालिश रे। छीट सकै छै चरबा के। नीक बुद्धि सिखबा से हमरा नीक बुद्धि बतिया सिखबा से। नानी आके सिखा देलकै चोर। चोरी खाली करते रहे, चोरी खाली है, करते रहे, कथी चोरी लए करते मारै छै? रहे, चोरी खाली करते रहे। हम तऽ मारबे करबै, ई सब ओना चलि नहि जेतै तऽ हैत, मारबे करबै। ओना नहि हैत। हट। हे यऽ देखियौ, हे यऽ। मैया गे मैया छियै गई बौआ। मैं गई मैं रे, ई इएह कहिया छियै। चोरा कर लेली रे? तू यहाँ बाप कहली रे। 10 टका कान है, से। हम कहिया कहलियौ रे? ओ दिन कहली पहिले चलो स्कूल चलियो तो पहिर गो। भगला कि नहि भगला, जराइया देबा मुँहे झटका एना देबा। नहि हेतै एकरा ई झूठ बोलै छी। हट, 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 हट। सुनू ने, सुनू ने। कथी छी? हाँ? एक रत्ती लाज शरम नहि होइ छै एकर? कते के गहना गेल। लंबसिया रात के जलमल है करिका दीदी, करिका हाँ, काजर दीदी। टिक्का कले है, काले घूमैत रहे चोरवा के सुनू तरह। ने बौआ, चोरवा के जलमल चोरवा। एकर गलती नहि छै बौआ, ई सब छै ई बुढ़िया के गलती। बुढ़िया के जे कहै छै से करै। बढ़िया एना हेतै रहै तऽ दुनू के जाकर जेल में दऽ देतै बढ़िया से। चल रहतै। जाइ छै ई गहना जेवर लऽ के आ थाना में कंप्लेन हम उएह कऽ दै होतै। छै। है, तऽ दऽ तऽ देलियौ है। दऽ आब देलही कथी तऽ अभियो थाना नहि जाइ छै, सुधरि पुलिस जाइ छै। अभियो सुधरि जे, एकर तू लाइफ खराब कर रहल छी। लाइफ बच्चा खराब पढ़े करै लिखे छै। वाला है, अब थाना स्कूल जाए वाला है, पुलिसके कोचिंग जेतै। धमकी दैया हमरा। ई बुढ़िया कहलकै तऽ 2 दिन के जिंदगी छै, हमरा मरि जेतै। धमकी लेकिन दैया। एकर कथी जिंदगी करै छै खराब थाना करै छै। वाला रे? रे 2 4 5 हजार 10 हजार देबै ने तऽ थाना वाला तू उल्टे तोरे जेलमे कटा देतौ। एहि के मतलब तू चबस्सी दै छी? चबस्सी दै छी। बच्चा के चबस्सी दै नहि नहि छी? गलती कऽ लेलकै बौआ, तऽ हम एकरा समझेबै ने। कान पकड़ी पकड़तो, कान पकड़ उठ बैठ करतै, कान पकड़ उठ बैठ। कर आइ से ना करबो करबी। उठ बैठ कर। नाइत के भेज नहि दहिया बेटी ओहिठाम का। एकरा फायदा होय नाती से त किया जेतै हाँ, भेजतै लोभ छै फायदा तब। होय है देखो त ई खेतिया पथारी घर में घुल के न घुरे है कुत्ता बिलाई आइ के बाद से ई सब काज नहीं करी यहाँ सिखेली ना और हट की बात? हम सिखेलिए अच्छा रे तो मैं गाँव चल अरे! मैं गाँव चल ठीक छै तू चल जे तो हमरा आर के सामने में निकल जो चल जो जो तो अपना गाँव चल जो। नाती छलो ते नानी छलो ते द्वार छोड़ देलो त पाती पाती हम दे दीदी हाँ बोलू ने कनिया बेदरा के तऽ समझा देलियै ई बुढ़ियो के कनि समझा दियौ नीक नहि छै समझा तऽ हम दैये रहल छै नीक ई पहिले कहू जे बूढ़ भऽ गेल या नाक लागल यऽ आँय बूढ़ पुरान लोक जे छै से सब बेटी पुतोह के नीक दै छै आ सबके ज्ञान अथी दै छै आ ई कोन जे छै से ज्ञान दै छै चोर बनौर वाला है जाना भऽ गेल रामायण गेलै। तखन से बचने अच्छा रामायण ना। रामायण ना। हम दुनू जा रहल छी थाना आ छह हाथ के भीतर छड़ में दऽ देबै जिंदगी भर जेल के चक्की पीसैत रहब खिचड़ी खाइत रहब आई ओ ना ना कहल हम कहै अपना दुनू गोटा चलू थाना हाँ। आ जखने जेल में पुलिस वाला के बंद क देतै हाँ। त याद एतै कर नाना हाँ वएह चलू एतै बुढ़िया के चलू जाइ छियै चलू। अकरो कम से कम सुधरि जाओ नहीं तऽ अहाँके बहुत बुरा अंजाम होत। दुर्दशा जे छै जो से ना बढ़िआँ से जो लिखल ना छै दुर्दशा है जाना गई गई भाई खाऊ की हैं तोरा कहनाइ जरूरी छलौ हँ हैं? हम नहि कहलियै। लबर लबर जे करै छली ए गई गई ओही छौड़ाके कमाइ खाइ छलै हँ साइ तऽ गेलौ जे कलकत्ता कमाइ लए से 6 साल भऽ गेलौ एको बेर फोन नहि करै छौ माय। आब कतऽ से बाप देतौ कमा कऽ गई माय। गई, बाप देतौ माय, माय, कमा कऽ माय। आइ गई आ गई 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 बाप देतौ कमा कऽ बाप देतौ कमा कऽ आइ लबर लबर बजनाइ जरूरी उ छलौ चोरी के कमाई खाना घर में भर चोरी के कमाई अब तोरा हम अच्छा ठीक है गई मैं गई गई हमरा मारबे गई गई हमरा मारबे तो बाप रे बाप रे बाप बाप रे बाप रे गई मार देलकै। और नीक नीक भाषा समझा चोरी समझा हमरा मारबे गई गई हमरा मारबे हमरा मारबे हमरा मारबे तोरा तो हम फोड़ पकड़ के गई भाई बाटाई मारबै ना तोरा गई भाई बाटाई के छोड़ गई छोड़ रे मैं मैं दियो ऐसी दियो ऐसी दियो गई तोरा हम बाप रे तू बहुत बढ़ गेलिया हाय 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 तो हम हाय ठीक हाय कर देबो। हाय कथी चल चला देबो आइ। तोरा हम बाप चाचा रे चाचा बाप। भरि देबो हाय दुनू सास पुतोह में कथी कथी भरल छै आँय सास पुतोह में बौआ बाप रे बाप ई बहुत बहुत हमरा कपार पर चढ़ि गेलै एकरा समझाबै गै। छै नहि छै गई भाई बात आई गई तू हमरा कपार पर चढ़ गेला हाय, चुप हो गई, तू ना। हमरा कपार पर चढ़ हाय गेला तऽ खा तऽ चुप हो, चुप हो। तोरा बाप के खेबो तोरा भाई के खेबो देखियौ। उसरंग देबो देखियौ। हाँ उसरंग भऽ जेतौ तू सब चुप हेबा कि हमहूँ चलि जेबा तब सुनू। की बात छै जे हल्ला करै छ तू सब हम कहै छी सुनू ने आँय तोरा सबके कथी कहै छै घर में रामलीला केने छ सुनू कथी रामलीला हम करे रे कहै छी बौआ सुनू ने बात हम ने उ नाति के रखना छै आ चोरी कर कर के कहै छै लाबै लए भरि गाम से वएह खातिर बजै छियै दुइटा अयलै रह दुनू के चोरी कर के लाबै कोनो बच्चा के जिंदगी नहि बर्बाद कर ई बात बुझल कर बुझल ने वएह हम कहि देलियै ने हैं बूढ़ सूढ़ वाला तोहर उम्र तऽ बीत गेल ओहि बच्चा के भविष्य जे खराब करब तऽ तोरा की फायदा हेतऽ ओ पढ़ते लिखते डॉक्टर बनते कि इंजीनियर बनते की बनते नहि कोनो पढ़बै नहि छलियै आब चोर दहाड़ बना देबह तऽ की हेतै एकरा भरि गाम समझा कऽ भरि गाम से नहि मानत तऽ भरि गाम से थूक दिया दियौ मुँह पर फू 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 दिया दियौ बाप मेर नहि चाहै छै से एहन पुतोहुओ मुँह पर थूक दै छै आँय? हे जाना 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 भरि गाँव में तू केला हमरा एहिठाम पंचायती करे भरि गाँव में तू एगो कहलकै ढिढुआ- जा ढिढुआ है तोरा नानी एहिठाम बोलै। जाइ छह हम पंचायती करे ला है तोरा अंगना में जाइ छौ हो गइला है कि हमरो तामस चढ़तौ तऽ हमहूँ देबौ दू चारि सट्टा खींच ये। नीक शिक्षा रखब जेना ढहली के घर वाली छियै हमरा घर वाला के पता चलतै तऽ थाना पुलिस लऽ के एतै आ जेल में भेजतै थाना पुलिस के कहलकै जा भने भने मुँह पर थूक देलक जेहने मुँह करनी पर तेहने ने थूक। भरनी है तऽ पुतोहे लए थुकलकै तोरा मुँह पर लए थुकलको टाटी वाला सरा धुआ मरकी वाला नहि तन हमरा आबैए उपदेश दै लए हमरा कहलकै जे देखलियै ने हम जे अपन धियापुताके जे संस्कार देलियै हाथ जोड़ि कऽ प्रार्थना कऽ रहल छी निवेदन कऽ रहल छी ई संस्कार अहाँसभ अपन बच्चाके नहि देबै बच्चाके नीक संस्कार दियौ ओकरा पढ़बियौ लिखबियौ एकटा देशके जिम्मेदार नागरिक बनबियौ ताकि ओ यदि किछु करतै नीक काज करतै तऽ समाजके नहि राज्यके नहि देशके नाम हेतै ताहि लऽ कऽ अहाँके प्रार्थना कऽ रहल छी हम जे गलती केलहुँ से गलती अहाँसभ कखनो नहि करब।